अहाँके हार्दिक स्वागत कऽ रहल छी टी डब्ल्यू आर इंडिया के द्वारा प्रस्तुत असक इजोत कार्यक्रम में। यह एकटा सिलसिलेवार रूप सँ बाइबल के अध्ययन अछि। हमरा उद्देश्य अछि कि अहाँ सब परमेश्वर के इच्छा सँ अवगत रहू, जाहि सँ हुनक विरुद्ध कोनो काज एहन नहि करू कि दंड के भागीदारी बनू। बाइबल संपूर्ण मनुख जाति के छुटकारा के संदेश अछि। कृपया देखू आ सुनू जाहि सँ परमेश्वर अहाँ के जीवन जिंदगी के राह ठहरे। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब अखन फिलिपियोक पोथीक अध्ययन में लागल छी। आजुक दिन हमरा सब देखब चारिम अध्याय के 8 पद सँ लऽ कऽ 12 पद धरि। आब और एक बेर हमरा सब यीशु मसीह के ओहि महान चारित्रिक विशेषताक देखब जाहि बातक एहिठाम संत पौलुस एहि अध्याय के 8 पद में बखान कऽ रहल छथि। देखल जा सकैछ किएक तो महान चरित्र प्रभु यीशु मसीह के निकाय में अछि जे मनुख के आगाँ लऽ जेबाक कथाक विषय में आ तकर महानताक विषय में बताबैत अछि। तहन अहाँ बाजि सकैत छी कि ई प्रभु यीशु मसीह के एकटा अभिव्यक्ति करना के महान विशेषता अछि, किएक तऽ पछिला अध्याय के अध्ययन में हमरा सब सिखलहुँ हैं जे प्रार्थना शक्ति के मूल सोता अछि आर प्रभु में अपन विधा के एहि रीति सँ पारदर्शी करबाक अछि। ओ पारदर्शिता हृदय वाला अछि, किएक तऽ जहन अहाँके हृदय पारदर्शी भऽ जायत, जहाँ अपन हृदयसँ कोनो बातक खोलि कऽ प्रभुसँ कहबेक आ कोनो बातक लुकाक नहि राखबेक, तहन ओ महान भावक ओ आदर करताह, किएक तऽ प्रभु मनुख जातिसँ बड प्रेम राखैत छथिन। अब हमरा लोकनि मसीह के ओहि चारित्रिक विधाक देखब जे एहिठाम संत पौलुस अध्याय 4 आ तकर 8 पद में बाजैत छथि। एहिठाम संत पौलुस 8 पद में एहि तरह फिलिपियो के विश्वासी सँ बाजि रहल छथिन। कने हमरो सब देखियौ ओहि पद के निदान। हे भाई सब, जे कथा सब सतक अछि आर जे कथा बड आदरणीय अछि आ जे बात सब उचित अछि आर जे बात सब पवित्र अछि आ जे कथा सब सुहावना अछि आ जे बात सब मन भावना अछि, निदान आ जे सद्गुण आर प्रशंसाक कथा अछि तकरे ऊपर ध्यान लगावल करू। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि मसीह जिंदगी के एकटा साफ सुथरा बात संत पौलुस एहिठाम बाजि रहल छथि। ई हुनक वाणी नहि छनि, मुदा ई प्रभु यीशु मसीह के वाणी छनि कि ओ चाहैत छथि कि हमरा सभक निदान तहने हैत जहन हमरा सब उचित बातक दिस ध्यान राखबिक। सबसँ नीक बात अछि कि जे बात प्रभुके पसन्द छनि आ जे सद्गुण हुनका नीक लागैत छनि तकरे प्रशंसा करबाक अछि, तकरे ध्यान करबाक अछि आ तकरे प्राप्ति के हिसाब किताब रखबाक अछि। अंततोगत्वा ओ बाजैत छथि जे अपन विधाक ने मुदा प्रभु यीशु मसीह के विधाक प्रथम स्थान देबाक अछि, प्रभु में निदान खोजबाक अछि आ प्रभु में आरंभ करबाक अछि आर कोनो बातक लऽ कऽ मनक एम्हर ओम्हर नहि करबाक अछि। जँ अहाँ एहि पोथी के 3 अध्याय के 1 पद के देखबैक तऽ ओतौ एहि तरहक बातक दिस इशारा कयल गेल अछि। एना तऽ हमरा लोकनि ओहि पदक पढ़ि चुकल छी, अध्ययन कऽ चुकने छी, मुदा स्मरणार्थ एक बेर आर देखियौक। ओहिठाम एहि तरह बतायल गेल अछि, निदान हे हमर भाई सब, प्रभु में आनंदित रहू। आ यह कथा हमरा अहाँके बेर बेर लिखऽ में हमरा तऽ कष्ट नहि होइत अछि, आर एहि बात में हम अहाँके कुशलता खोजैत छी। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक पवित्र वचन, किएक तऽ परमेश्वर पवित्र छथि, हुनक वचन पवित्र छनि। हमरा लोकनि जानैत छी कि परमेश्वर अपन पवित्र वचनक बड़ आदरक साथ देखैत छथि। अर्थात अहाँके कुशलता कतऽ अछि, अहाँके कोन बातमे फायदा हैत, अहाँ कतऽ नीकसँ रहब, ई सभटा बातक लऽ कऽ पिता परमेश्वर मनुख जातिके अनने छथि आ एहि सभटा बातक लऽ कऽ ओ आगाँ बढ़ैत छथि। इएह बात प्रभु यीशु मसीहके लघुतम जिनगीके चारित्रिक विशेषता रहनि। ओ एकमात्र छथि जे सत्य छथि, ओ बाट छथि आ सत्य नहि मुदा सब किछु छथि। तेँ हमरा लोकनि यूहन्नाक रचल सुसमाचार तकर 14 अध्यायके 6 पदमे देखैत छी, ओ स्वयं बाजने छथि कि बाट, सत्य आ जिनगी हमही थिकहुँ हेँ। ओ मात्र एकटा छथि जे सत्य छथि। बस इएह कथा अछि और निदान सेहो इएह अछि। एहि सत्यमे, एहि बातमे हमरा सब गोटेके खोजबीन करबाक अछि। एहि सत्यमे हमरा सब गोटेके रहबाक अछि। आ जे किछु कथा सत्यक अछि आ जे किछु बात आदरक अछि, आ तेँ ओ हुनक एकमात्र बजने छथि, अर्थात ओ प्रभु यीशु मसीहके एकमात्र बाजैत छथि। वास्तविक सत्य इएह थिक। इएह एकटा महान बात सेहो छिक, जाहिमे सत्यक आधारक ऊपर बजा कऽ आ तकर एहि बातक लऽ कऽ चलाओल गेल अछि जे सत्य एहि धरतीक ऊपर अछि, ओ तीनोटा बात हुनकेमे अछि। महान तथ्यक लऽ कऽ अहाँक चलबाक अछि। ई तीनोटा विधा छल, बाट, सत्य आ जिनगी। ध्यान दियौक, ई तीनोटा विधा छल, बाट, सत्य आ जिनगी। किएक तऽ ओ दुनियाक राजकुमार छलाह जे अहाँक पापसँ मुक्ति दिया देलखिन। किएक तऽ एहि बातसँ स्वयं को ततेक छौटका देलनि कि ओ अहाँक पाप अपना ऊपर लऽ कऽ, अर्थात अपना माथा पर उठा कऽ एहिठामसँ विदा भेलाह, जाहिसँ मनुख जातिके अपार शान्ति भेटनि। एहि बातक अहाँ देख सकैत छी। देखियौ यूहन्नाक रचल सुसमाचार तकर 14 अध्यायके 30 पदके। हम आब आओर कथा अहाँक संगे कहियो नहि करब, किएक तऽ एहि संसारक सरदार आबि रहल छथि आर हमरामे हुनक किछु नहि। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि देखैत छी यूहन्नाक रचल सुसमाचार तकर 14 अध्यायके 30 पदमे। शैतान अहाँक संगे बड्ड, हमरा संगे किछु नहि कऽ सकैत छथि, वा केकरो संगे कम आ केकरो संगे बेसी नहि कऽ सकैत छथि, किएक तऽ शैतान कहियो यीशु मसीहके ऊपर प्रभावी नहि भेलाह, ओ नहि भऽ सकैत छथि। केओ अहाँक संगे प्रभावी नहि हैत। एहि तरहक लोक, एहि तरहक बात, एहि तरहक मनुख, एहि तरहक विधा आर एहि तरहक तथ्य, किएक तऽ अब यीशु अहाँक संगे छथि। एकर मतलब ई नहि भेल कि अहाँके अब तकलीफ नहि होइत। एकर मतलब ई अहाँ नहि लगायब कि आब अहाँके लग बीमारी नहि आयत। एकर अर्थ अहाँ सेहो ई नहि लगायब कि आब अहाँक जिनगीमे दुःख नहि आबत। विधा ई थिक कि शैतानक जे बात छल ओहि बातक प्रभु यीशु मसीह अब अहाँक जिनगीसँ दूर कऽ देने छथि। किछु दुःख हैत, किछु तकलीफमे पड़ब, परीक्षामे भऽ सकैत अछि कि पढ़ि सकलहुँ हेँ, मुदा अहाँ निष्कलंक भऽ कऽ निकसबैक। अहाँक निदान प्रभु यीशु मसीह छथि, एहि बातक ऊपर अहाँ विश्वास राखियौक। जँ अहाँ एहि बातक चिन्तन कऽ रहलहुँ हेँ, जँ अहाँ एहि बातक लेल प्रार्थना कऽ रहलहुँ हेँ, तेकर मतलब निदान अब अहीँक हाथमे अछि। इब्रानियोक पोथी तकर 7 अध्याय आ 26 पदमे एहि बातक आओर बेसी प्रकाशित कयल गेल अछि, स्पष्ट कयल गेल अछि। तहन अहाँ एहि तरह बाजि सकलहुँ हेँ कि इब्रानियोक पोथी तकर 7 अध्याय तकर 26 पदमे एहि तथ्यके आर बेसी खुलासा कयल गेल अछि। तैँ एहने महायाचक हमर योग्य छलाह जे पवित्र और निष्कपट और निर्मल और पापी सबसँ पृथक और स्वर्गसँ ऊँच कयल गेल होइक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु यीशु मसीहके विशालताके एहिठाम बखान कयल गेल अछि। अर्थात पिता परमेश्वर अपन इकलौता पुतके खूब ऊँच कऽ कऽ देखैत छथि, खूब एहन कऽ कऽ देखैत छथि कि हुनकासँ आगाँ आर केओ नहि भऽ सकैत छथिन। एहि बातक अहाँ एहिठाम देखलहुँ हेँ इब्रानियोक पोथी तकर 7 अध्याय आ तकर 26 पदमे। एहिठाम संत पौलुस एहि बातक बता रहल छथि जे ओ ततेक नीक छलाह, जाहि बातक बतौनाइ ओतेक मुश्किल काज छलैक जे मनुख कहियो नहि कऽ सकैत छथि। एहि तरहक भाव एहिठाम हमरा लोकनि देखैत छी संत पौलुस बाजैत छथि। एकर अर्थ अहाँ ई नहि लगायब कि इब्रानियों के पोथी के रचयिता वह छलाह। किएक तऽ बहुत बेर जहन लोक एहि तरहक भावक व्यक्त करैत छथि, लोकक मन सोझा सोझी ओहि दिस जाइत छनि। आब जे केओ लेखक रहथि, ओ प्रभुक दिससँ, प्रभुक प्रेरणासँ एहि बातक बाजि रहल छथिन। 26 पद कहूँ एक बेर आर हमरा लोकनि देखब। तैँ एहने महायाचक आर जोग छलाह जे पवित्र और निष्कपट और निर्मल और पापी सबसँ पृथक और स्वर्गसँ ऊँच कयल गेल होइक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि महान पिता परमेश्वरक महान काज अहाँक जिनगीमे, हमरा जिनगीमे भऽ रहल अछि। आ जे प्रभुक चिन्ह हमरा लोकनि एहिठाम देखैत छी, ओ हुनक बड पवित्र कारीगरीक सेहो चिन्ह अछि। सोझ गपमे जाहि चिन्हके हमरा लोकनि एहिठाम देखैत छी, ओ चिन्ह थिक प्रभु यीशु मसीहके पवित्र कारीगरीके देखा रहल अछि। किएक तऽ एहि दुनियाक जतेक महानतम बातक बनाओल गेल अछि, हुनके कारणे बनाओल गेल अछि। हमरा सब एहिठाम रहैत छी, बहुत बातक देखैत छी, समुद्रके, सरंगके आर सरंगमे पसरल तारागणके, गाछके, वृक्षके, गाछीके, नदी आ नहरिके हमरा लोकनि देखैत रहै छी। सुन्दर सुन्दर फूलके, सुन्दर सुन्दर आओर तरहक वातावरणके, मुदा एहि सभटा बातक बनबैया वएह छथि। अहाँक आँखि जहन एहि बातक देखनाइ आरम्भ कऽ देत, तहन अहाँक आँखि, अहाँक मन, अहाँक हृदय प्रभुक बड़ाइ करनाइ सेहो आरम्भ कऽ देत। प्रभु यीशु मसीहक साथ अपन जिनगीके जीनाइ सबसँ महान काज थिक। हमरा लोकनि पछिला अध्यायमे सिखने छलहुँ हेँ कि हमरा सभक प्रार्थना करबाक अछि, किएक तऽ प्रार्थना सबसँ पैघ आ मजगूत हथियार अछि। पछिला अध्ययनमे हमरा लोकनि देखने छलहुँ हेँ। आजुक दिन हमरा लोकनि देखैत छी कि अहाँ कहियो एहि बातसँ डगमाय गायब नहि, किएक तऽ परमेश्वर अहाँक अतीत, अहाँक वर्तमान आर अहाँक भविष्य सेहो छथि। ओ अहाँक अतीतके जानैत छथि, अहाँक वर्तमानक जानैत छथि आर अहाँक भविष्यके सेहो ओ जानैत छथिन। किएक तऽ किछु लोक एहि बातक आशा हुनकासँ नहि राखैत छथि कि हमर भविष्यमे की हैत, हम नहि जानैत छी। जहन अहाँक नेह आ प्रभु यीशु मसीहक संगे लागि गेल तऽ अहाँक भविष्य अब हुनके हाथमे अछि। तैँ अब हुनके संगे रहू आर हुनकेसँ प्रेम करू आर हुनके संगे रहि कऽ अपन बातक, अपन विधाके बताउ। बहुत किछु आजुक दिनमे हमरा लोकनि देखैत रहै छी एम्हर ओम्हर वा बहुत तरहक साधनक माध्यमसँ। एहन देखऽवला वस्तु जे नहि देखबाक चाही, हमरा लोकनि कहियो कहियो देखैत छी। हमरा सब संसारमे छी आ संसारमे शैतान सेहो अपन जाल पसारने छथि आ हुनक जालमे बहुत बेर बहुत केओ फँसैत छथि। विशेष कऽ कऽ युवा पीढ़ीक लोक एहि जालमे बड़ आसानीसँ फँसैत चलैत जाइत छथिन। हम युवा पीढ़ीसँ आग्रह कऽ रहल छियनि जे अहाँ सब अनेरे शैतानक जालमे नहि फँसू, मुदा पवित्र जिनगी जी कऽ अपन माता पिताक लेल, अपन गाम समाजक लेल, अपन देशक लेल एकटा नमूनाक कारण ठहरू, तहने अहाँ एकटा नीक युवा कहायब। बहुत बेर युवा वर्गक लोग अनेरे व्यभिचारमे पड़ैत छथि, पापमे पड़ैत छथि, धोखामे पड़ैत छथि, किएक तऽ शैतान हुनका जिनगीमे आबि कऽ एहन काज करनाइ आरम्भ कऽ दैत अछि जाहिमे ओ फँसि कऽ एहि बातक देखैत छथि। इएह बात आजुक दिन हमरा वा अहाँके सिखबाक अछि। आ जँ विश्वासी सब ओहि तरहक जिनगीके बिहान, ध्यान दियौक, आ जँ विश्वासी सब ओहि तरहक जिनगीके बिहान दऽ कऽ चलताह तऽ दोसर गोटेके की हालत भऽ जेतैक। अहाँ जँ विश्वासीमे कमजोर भऽ गेल छी, जँ अहाँक विश्वास कमजोर भऽ गेल अछि, भऽ सकैछ कि बहुत बेर हमरा सभक विश्वास कमजोर भऽ जायत। ई स्वाभाविक अछि, किएक तऽ संसारक तकलीफक देख कऽ, अपन जिनगीक तकलीफक देख कऽ, समाजक तकलीफक देख कऽ बहुत बेर मोन छोट भऽ जाइत अछि। एहि संसारमे एहि तरहक बहुत वस्तु थिक जाहि वस्तुके देख कऽ अहाँके विश्वास सेहो कमजोर भऽ जायत, किएक तऽ हुनका जिनगीमे मसीहक शान्ति नहि छनि आओर ओ तरह तरहक उपाय कऽ रहल छथि जाहिसँ अहाँके ओ भरमाबैक। बहुत केओ ओहि भ्रममे पड़ैत छथि आ स्वयंके भरमा कऽ ओम्हरे लऽ जाइत छथि। विशेष कऽ कऽ ई काज युवा मानसिकतामे, युवा पीढ़ीके लोकमे बहुतायतक साथ भऽ रहल अछि। हमरा सभक पवित्र आत्माक काज देखबाक अछि आर पवित्रताक साथ जे बात प्रभुक संगे रहलाक कारणे हमरा सब गोटेक भेटल अछि तकरा लऽ कऽ चलबाक अछि आ ओहिमे दृढ़ रहबाक अछि। मुदा एहिठाम एकटा प्रश्न उठि रहल अछि जे कतेक लोक छथि जे अपन काल आ वचनक अध्ययनमे बिताबैत छथि। ध्यान दियौक, आब एहन कतेक लोक छथि जे अपन काल वचनक अध्ययनमे बिताबैत छथि आ कतेक कालमे ओ मसीहके खोजमे रहैत छथि। मुदा मूलमे तऽ जँ अहाँ खोजबे तऽ पायब कि बहुत कम काल लोक परमेश्वरक वचनक पढ़ैमे बिताबैत छथि, अध्ययन करऽमे बिताबैत छथि आर प्रभु यीशु मसीहके खोजनिहार बनि कऽ घुरैत फिरैत छथि। अपन कथाके विचारात्मक भाव नहि दियौक, मुदा अपन कथाके सत्यक भाव दियौक। कोनो काल्पनिक बातक दिस स्वयंके नहि लऽ जाउ, किएक तऽ परमेश्वर एहि बातसँ बड्ड दुखी भऽ जाइत छथि। दोसर कुरिन्थियोक पोथी तकर 3 अध्याय आ तकर 18 पदमे एहि बातक बतायल गेल अछि। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ खोलि कऽ देख सकलहुँ हेँ। मुदा जहिया हमरा सभक एहि तरहक बातक देखब तऽ हमरा सभक मन एम्हर ओम्हर भऽ जायत। तहन प्रभुक प्रतापमे एहि बातक खोजबीन करबाक अछि। हमरा संगे देखियौ पद 18 का, मुदा जहिया हमरा सभक उघारल चेहरा, ध्यान दियौ, मुदा जहिया हमरा सभक उघारल चेहरा प्रभुक प्रताप एहि तरह प्रकट होइत अछि, जाहि प्रकारे दर्पणमे प्रभुक द्वारा जे आत्मा अछि, हम ओहि तेजस्वी रूपमे अंश अंश कऽ कऽ के बदलैत जाइत अछि। ओ अहाँके दऽ रहल छथि जे अपन कथाके बड उत्सुक भऽ कऽ, बड आनन्दित भऽ कऽ, बड जागृत भऽ कऽ लऽ ली, मुदा हमरा लोकनि नहि लै छी आ कोनो तरहक दर्शनक लऽ कऽ एहि बातक पदात्मक भाव प्रकट कयल गेल अछि। मुदा अहाँ कोनो भावुक भऽ कऽ कोनो काज नहि करियौक। भावुक भेनाइ अनुचित नहि, मुदा भावनामे बहनाइ बड अनुचित अछि। आ जँ केओ परमेश्वरक वचनक आदर करैत छथि, ध्यान दियौक, आ जँ केओ परमेश्वरक वचनक आदर करैत छथि तऽ ओ परमेश्वरक शक्तिके अवलोकन कऽ सकैत छथि, कऽ रहल छथि। आब आजुक अवस्था इएह थिक। ओ प्रभु यीशु मसीहके महिमामे एहि बातक लऽ कऽ, एहि कथाके लऽ कऽ बता रहल छथिन। ओ परमेश्वरक वचनक लऽ कऽ इएह कथा कहैत छथि आ एहि बातक बाजैत छथि। हमरा सब गोटेके सिखनाइ सेहो बड जरूरी भऽ गेल अछि। प्रायः बहुत लोक मण्डलीमे आबि कऽ एहि बातक प्रयात्मक कथा कऽ कऽ लोकक एम्हर ओम्हर कऽ दैत छथि। ओ अपन कथाके ततेक चढ़ा बढ़ा कऽ कहैत छथिन कि लोकक मन एम्हर ओम्हर भऽ जाइत अछि। हमर मित्रवर, प्रभुक वचन अहाँक शक्ति प्रदान करैत अछि। अहाँक दैहिक भोजनक आवश्यकता पड़ैत अछि। जहन अहाँ दैहिक रूपमे कमजोर भऽ जाइत छी, प्रभुक वचन अहाँक लेल एहि बातक बढ़ोतरीके लेल विधारात्मक भाव देखाबैत अछि, किएक तऽ मसीहक आवश्यकता हमरा सभक जिंदगीमे अछि। ध्यान दियौक, किएक तऽ मसीहक आवश्यकता हमरा सभक जिंदगीमे अछि आ ई बात प्रभुक महिमामे एहि रीतिसँ देखल जाइत अछि। अपन चेहरा पर मसीहक महिमा और आनन्दक लऽ कऽ कयल जा सकै छै जहन हम मसीहक आनन्द अपना हृदयमे अनुभव करबै। ओ अपन कथाके एहि तरह नहि, मुदा बड स्पष्ट रूपमे, अभिजात स्वरूपमे, अभिजात तथ्यमे, परम्परामे नहि, मुदा सत्यमे अपन हृदयमे अनुभव कऽ सकलहुँ हेँ। किएक तऽ परम्पराके दिस जँ अहाँ देखै छी तऽ ई बात भऽ गेल भावुकताके। प्रभु चाहै छथि कि अहाँ भावुकतामे नहि, अहाँ वास्तविकतामे रहि कऽ, अहाँ वास्तविक जिंदगी जी कऽ अपन प्रभु यीशु मसीहके अपन देहीके अर्पित कऽ दियौक। आओर एहि बातक बड स्पष्टतामे देखबाक अछि, एहि बातक चिन्ता करबाक अछि, एहि बातक विहंगमताक एहिठाम बताओल गेल अछि। ओ अपन कथाक बड स्पष्ट भावमे अहाँक लगमे राखि रहल छथि। प्रभुक आत्मामे अपन विधाके ओ बताबैत छथि और बतावल सेहो जा सकैत अछि। प्रभुक महिमा करू और प्रभुक बड़ाई करैत रहू आर दोसर कोनो काज नहि करू। एकर मतलब ई नहि भेल कि नौकरी चाकरी नहि करियौक। एकर अर्थ ई कहियो नहि लगायब कि गाम समाजक काज नहि करियौक। एकर अर्थ ई नहि लगायब जे मजूरी जँ कऽ रहलहुँ तऽ मजूरी करनाइ बन्द कऽ दियौक, से एकर अर्थ नहि थिक। एकर अर्थ इएह थिक कि प्रभुमे मोन लगाउ आर प्रभुमे अपन संसारमे जतऽ प्रभु अहाँके राखने छथि जीवित रहू। आ जे बात अहाँ हमरासँ सिखलहुँ हेँ, आगाँ सन्त पौलुस 9 पदमे कहैत छथिन कि आ जे बात अहाँ हमरासँ सिखलहुँ हेँ आ ग्रहण कयलहुँ हेँ आ सुनलहुँ हेँ आर हमरासँ देखलहुँ हेँ, तकरे पालन करल करब। तहन परमेश्वर जे शान्तिक सोता थिकाह, अहाँक संगे रहताह। एहि बातक एहिठाम सन्त पौलुस पद 9 मे स्पष्ट कऽ दऽ रहल छथि। करबाक लेल एकटा बड्ड नीक शब्द अछि, ओ अछि व्यवस्थामे बनल रहनाइ। अर्थात जे व्यवस्था प्रभु यीशु मसीहके द्वारा अहाँक वा हमरा भेटल अछि, ओहि व्यवस्थामे बनल रहनाइ आ व्यवहारमे एहि बातक सिखनाइ आ व्यवहारमे एहि बातक आचरण करनाइ। इएह कथाके हमरा लोकनि सिखैत छी आर आगाँ बढ़ैत चलैत जाइत छी। मुदा सन्त पौलुस दोसर विश्वासीक लेल एकटा उदाहरण छथि, सेहो अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि आजुक युगमे सन्त पौलुस दोसर विश्वासीक लेल एकटा उदाहरण छथि, हुनका लेल एकटा नमूनाके कारण छथि। पौलुस ओहि सन्दर्भमे ओहि आयाममे आबि कऽ जीवित छलाह, जीवित रहैत छलाह, किएक तऽ ओ अपन बातक ओहिठाम बता सकैत रहथि। ओ यीशु मसीहके अपन हृदयक मुखिया बना कऽ रखने छलखिन। हुनक हृदयक मुखिया प्रभु यीशु मसीह छलाह आ जे किछु प्रभु यीशु मसीह हुनका कहैत रहनि ओहि बातक ओ करैत छलाह। यीशु मसीहके जे बात हुनका जिनगीमे रहनि तकरे ऊपर ओ आचरण करैत रहथि, किएक तऽ इएह रहनि हुनक जिनगीके आधार। आब आगाँ देखियौक 4 अध्यायके 10 पदके। हम प्रभुमे बड आनन्दित छी। सन्त पौलुस बाजि रहल छथि कतऽसँ? तऽ जेलसँ। कोन जेलसँ? तऽ रोमी जेलसँ, जतऽ ततेक यातना देवल जाइत रहैक तकरा विषयमे इतिहासकार सही बखान कयने छथि कि ओतेक यातना आर ओहि कालमे कोनो जेलमे नहि देल जाइत रहैक। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ गेल अछि। जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, हमरा बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैत।